ने एकटा जरना काँचे तऽ एकटा सूखल। दिवाली चलि एलै, आइ काल्हि नहि जरना सबके चौंक कऽ राखबै तऽ फेर कथी लए दिवालीमे भनसा करबै? जरना लए कऽ कचका लए कऽ हेतै भनसा करल? माँके जे कहैत रहै छै कि माँ सबके बान्हि कऽ सुखै लए दै, टीन पर फेक दी कचका जरना सबके, तऽ फेकतौ ने, हमरा भरोसे बुढ़िया राखि दैत रहै। आ एक भोरे चलि जाइ छै घास लए, भोरे शीतेमे लागै छै जेना करे से धान अथी काटि लेतै। या धान तान तऽ काटबे ने करतै छोड़ी से, घास काटै छै बस आड़ि पर। इएह टा बुढ़िया कहैत रहतौ जे धान काटि लै है। छोड़िए देबै, रौद केना उगि गेलै। या हमरा एहन कामसँ लगा दै छै। सुखला जरना बीछ बीछ कऽ राखबै, कचको मन छै बान्हि दियौ, ओहिना अपने हेतै करतै। ई झड़िया देलकै हमरा बरससँ, हम पढ़बै लिखबै नहि, आ जरना परना अथी करैत रहबै। हँ, लोकके बेटी देखै छै एकोटा काम नहि करै छै, हमरा काम लगेने रहै छै। केहन कऽ काम नहि करबी तऽ ससुरामे लुरि नहि रहतौ तऽ साउस गारि पर गारि पड़ै छै। साउस गारिए ने पड़त देबै तऽ गारि केना पड़तै? चकोपन खियाबै साउसके, लोन दैत रहै हमरा। ककरा पर घोलाइ छी बोलतै? अहाँ चलि एलियै पीस मारै लए। देखै छियै मुलका घोलाइ छी, बुढ़िया पर घोलाइ छी। माँ पर कचका जेना कहैत रहै बिछै लए, देखिए नहि छी। आ गेल छौ कतऽ बुढ़िया? गेलै, भोरे सुति कऽ उठै छै, घास लए चलि जाइ है, हमरा ई जरना बिछै लए लगा दे है। बुढ़िया ककरो से लव नहि करै छै तो। ए, हमर माँ के बारे में एहन ठीके बात बात नहि कहै बजू। छै। भिनसरे कहीं घास लगलै, हमरो माय आर के छै, कहाँ जाइ छै? छौड़ी सब भिनसरे चलि जाइ छै आइ काल्हि के, धान घास काटे के चक्कर में धानो काटि ले है। ए ते से ओगरेल कहीं ने गेल हेतै। वएह ओगरे ल। ले ने तऽ हमहूँ कए दै छियौ। आ हमरा देखी जे परीक्षा चलि गेल छै आ हम अंगना घर के काम करे, पढ़बै लिखबै नहि तऽ केना हेतै? पढ़ि लिख के कोनो डॉक्टर इंजीनियर डी बन गेली। हाँ रे छड़ा, तू तऽ नहि पढ़ले। क्या देना तोरा है, तोरा कहि दै छियौ। जौन तू गुलेता गुलेता खेलिया, पौड़की मारिया। संग अपने जाइ छियै खेलै लए। ना तोर उमेर रहिए गेलो खेले काल्हि वाला। परसू में जी है स्कूले जी है, काल्हि परसू से जी। हाँ, ओहि दिन कितकिता हम तोरा हरा देलियो। ले ने चचट ओरिया दै छियौ, हमहूँ चल। तू वरिया देबी? हमहूँ ओरिया दै छियौ। वरिया दे, वरिया दे। बाप रे, सब अब चलि एली, तू कनि हमर काम हलुक हाँ, करे। हम देखलियै ने एहिठिना। रुक ने, एहि साइड में राखबै सुखला जरना के। असगरे देखलियै हम, कक्का से आना के दै छियै। हाँ हेतै, हम सुखला के दै छियै। असगरे देखलियौ ने तऽ हम कहलियै बच्चाके नहि छै फूल सब लिए कोइ जाइ छै कनि दस तोरा कए दिना से शोर करैत रहै छै, एना मुँह कान दूसि लै छै, चलि जाइ छै ओना। हमरा मनमे बड़ी जोर चोट लगैत रहै, बाते नहि बुझै। अरे मुँह दुसै छै तऽ तोरा चोट केना लगतौ रे? कोनो अथी छियै, पत्थर छियै से जे चोट नहि, लागि मुँह जेतौ? दुसि गुलेता छियै? मुँह दूसि दै छी ने तऽ मनमे कनि तकलीफ भए जाइ छै। मुँह हँसैत रहै छी ने, आ ओहि दिना कहलियौ ने गे फुलसबी हे, एना ताकि तऽ ताकि ले करि केना। तऽ छोड़ा तू कऽ, तू मुँह छोड़ा कान। सब रहै छौ तऽ गछपिया छोड़ा सब ओहिठिना तू हमरा जिसका दै छै, तोरा मुँह नहि टेढ़ करबौ। गामो के छोड़ा सब रहे ने, कोइ हमर भाय लगतै, कोइ के लगतै, ओतऽ तू करी फुलसबी हे हाय करैत रहै छी, तहने मुँह दुसबौ। से कहा जाइ छै, देखै छियौ ने तोरा नहि रहल जाइ छै, ताहि दुआरे कए दै छियै हाय हेलो। अरे नहि रहल जाइ हो तऽ घरवाली करबे कि हमरा भरोसे छा तू? से नहि करबै। बकला कहीं का। करबै ने, अखनी हमरा तोरा उमरे कोन छै, खाय खलाय के उमर छै, बुझलियै ने? ओ हमर उमेर तऽ बहुते भऽ गेल। नहि, हमर उमेर तऽ कनिये है, 18 बरस होइ छै। तोहर तऽ कम से कम 25 वर्ष होइ छौ ने, तऽ कहले ने के केलको गर्लफ्रेंड फोन केलको? नहि, हमरा नहि छै। उएह गछिया छोड़ा जनरेटर नहि छै। तोरा अंत लिअ नहि सकलक वैज्ञानिक, तोरा अंत लिअ नहि तोर सकलक। बेटी के कहै आ छियौ ने। फूल चोभी तोरा अंत लिअ सकतै? बात बुझ ने तोर। आबै तऽ छौड़ी सबके फोन आ कहै छी दोस्त के फोन आबै है। कहै केहन छियौ ने दुना तोहर दोस्त। शपथ कहै छियौ, ओ जनरेटर के छियौ, गछिया नहि छ? हाँ। वएह छोड़ा फोन करै छै जे ओ कहना रे 25-30 टका अरे दिहे। ओ जनरेटर के कोन नहि दे हौ? तू ओकर बहू छी, हँ छौड़ी छी जे फोन कर देले चट चट? समय कुछ समय पर 10-20 टका मांगै छै ने तऽ ओकरा दए दै छियै, नहि बुझै छियै? आ संगबे साथी छै छोड़ा, गाजा ताजा पियै छै कनि। तऽ गजपिया संगे संग करने छी तऽ तूहो पियैत हेबे, ओहिमे दुई मत के बाते सुखलका नहि। ओहिमे राख। नहि, हम नहि पियै छी गाजा। जहियासँ तोरासँ भेंट घाँट केलियौ ने, गपशप होइ छौ नीक बेजा, लेकिन फेर ई छोड़ा मोबाइलके साइलेंटमे देने छी, एकरा तलक लागि गेल छै भरिसँ। आ नाम कथी लए लिखने छै कुछो से कुछो? हेलो। बाप रे, आइ काल्हि हेलो। दुनिया रे दादा। हाँ। हम ककरो से लवो नहि करै छै, आइ काल्हि छड़ा सबके देखी लव करे लगा दे। बाप। एह बाप रे, कते देर तोरा कहलियौ अपन बेगरता तू अपना करे ना, फुल सभी से गप कर छी, तोर के एना कथी डिस्टर्ब कर। अरे छड़ा, तोरा कहले दे हो रे जनरेटर, एकटा काम रे कर। जनरेटर, तू हमरा जिया देबी कि नहि जिया देबी? आबै छै तऽ दै छौ ने, तोहर काम कए देबौ, कहि देलियौ ने, काम कए देबौ। मिला दे तो गर्लफ्रेंड से, टेंशन कर ले छै जनरेटर कहीं का, डर डर मारत रहे जनरेटर। बियाह छियै रे? हम छियो, हम फूल चोबी छौड़ी। हाँ, मिला देबो, मिला देबो। अखनी गप करै छी, कनी इम्पोर्टेंट गप सब छै। तोरो के तऽ बुझे तूक नहि मिलै छै हमरा, कनी खाली जे हमरा। तू तोरे छोरा राम खेलना राजनीति खेले छ? हाँ, नहि, वएह छोड़ा छलै, कहै छलै भैया कनी देथिन बड़ पैसा। प्रधानमंत्री जकाँ तू बात करऽ लगला आइ काल्हि ना। जाना बढ़िया है, ठीक छै। पहिले तऽ मुँह से भाफो नहि निकलैत रहै, आइ चटाक चटाक बोलैत रहै छौड़ी चल ना, अपनो चलै छी वहाँ। हे, हम कहले जाओ, नहि जेबै। चल ना। नहि जेबै हम, तोरा से माया नहि करछौ, प्रेम नहि करछौ। कोइ नहि छै, बाबुओ नहि छौ, माइयो नहि। हमर काम कहि देली। छै, आबै छै सबटा जरना बरिया देबो। चल ना, ओना से आबै छै। की चिंता खेले ला? हाँ? चल चल। नहीं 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 नहीं, हमरा पहले काम नहीं कर दे। बोलतो तोहर माँ एते तो बस ते हमरा कहली छोड़ी काम उन के फुल चोबिया। नहि बय, तू तू हमहूँ कए देबो, चल चल, कए देबो, चल। कहि देबही? हँ, असगरे नहि नीक लगैत रहै छै तब ने किछु। चल, दुनू गोड़ा रहबै, तू या कूद रहै छी ने। तो कथी ऊँट कूट करैत रहे तो बात केन करे छाड़ा। नहि तऽ आब तोहर मम्मी आरके चलि जाइ छौ भोरे, भनसा भात अपने करैत रहै छी ने। ने तोरे मम्मी जकाँ बुढ़िया जकाँ हमर मम्मी, हमर मम्मी पहिले हमरा भनसा भात कऽ दे गेला। साग, कोबी, मरचाइ तरुआ, धनिया चटनी, टमाटर के चटनी खेलिए। माँ गेलै घास के डम काम करे लगली आँय। हले ने, ई हमर मायके नहि सुझै छै, आँखिके ऑपरेशन करेने छै ने, हे झोस्यान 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 तरकारी और होइत रही। बौआ रे। बाबू गा। हाँ। हमरा गला लागि गेलो, दवाइ लाबि दे। कथी लए ओते बजली से ताकि पढ़ै छी बेसी जोर से? रातिमे पढ़ैत पढ़ैत। तू कतऽ एली रे? भिनसरे उठि जाइ छै। ओहिना एलियै तोरे भेंट करे लगो। बुढ़वा की कहलकै हमर से जो ने एक रामचंद्र भाई के देखिए केना की छै, आ तोरा लथी छौ ओ छोटवा करे कोबी दंगिएते ने बुढ़वा। जते सामान तोरा खाँचो छौ सब हमरे लए भेटै छै। नहि, कहलकै छठवा कोदारि हेतै ने तऽ ओ कोबी नहि दंगियाबै छै। हाँ। तऽ कोबी रोपना छै ने डीह से पर। बात नहि है। तोहर बुढ़वा हमरा हमरा भेटल बाबू के नहि। कहियो कोनो चीज के कमिए नहि भेलै। अगे तू चुप, तू चुप, तू मुँह बंद केने रह। हम जाइ छियै अंगना। भेटल रह बुढ़वा से? बुढ़वा भेटल रहो, वर्षा जे भेलै तऽ सब कोबी तऽ तोहर गलि गेलो, तऽ तू दंगिएबही ककरा? नहि तऽ पहिले कहने रहे सुता हमरे नहि हेतै। पहिले कहने। कहने रहे, कोबी तऽ आब नहि गलल। एहिसँ तू एक एक घंटा पहिले आयल रही तऽ खंती मांगे आयल रही। हम जोड़ी नहि लगाबै तऽ छी जरना सात बान्हबै। सात नहि तोरा लगबऽ जते पड़तौ। अंगना घरमे काम पड़ै छौ सेटा काम सामान हमरे लए रहै छै। नहि तऽ तोरा लग रहै छै तब ने आबै छै, नहि तऽ ओना देखै छी ने हमहूँ ककरो लग नहि मुँह छोड़ै लए जाइ छी। बुढ़वा कहै छै ने चलि जो ओकरे लग, ओ टाट ताट नहि लगबै छै, बाड़ीके नहि घेरै छै। नहि तऽ सब सामान हमरे लए रहै छै। अथी तऽ जकरे लग रहै छै तकरे लग ने जाइ छै। ओना तऽ हम टोलपर नहि कतहु मुँह छोड़ै छियै, तोरे टा लग आबै हमरे छियौ। लग आबै। हँ, आओर नहि कोनो मतलब नहि हमरा। तू हमरा कोनो सामान नहि छै, तू आइसँ नहि एबही। गो आबै छियौ तऽ कोनो हम किछो कहै छियौ ककरो? कहै नहि छी तऽ दिनमे तू 25 खेपी आबै छी, कथी लाबै छी? तोरो आरके तऽ वएह बात रहै छौ ने, बुझली आ ने। एलही तऽ तोरा भेटलो सामान तऽ नहि भेटलो तऽ अपन जाय लगे इतना तू जरना बिछै छी, बात बुझ, बात बुझ ना पहिले, बाते ना बुझा लगै छी तब कहै छी। जरना वएह बिछै छोड़ी छी। भर दए देलकै, कहलकै जरना कनि बिछै जरना कथी पकड़। भेलो? आँय? हैं? जरना बिछऽ लगै छी, जरना बाबू बिछऽ। हम कथी गाली केलियै? मारै छी गो, जकरे ले सामान दै छै ओकरे ले आबै है जकरे आदमी लग की? छै तकरे लग नहि आबै छै। कोई आशा चुप भी कि नहि, चुप भी कि नहि? कोई आशा जन के नहि आबै छै, आ जाय पटारे पर जल्दी कहि ना, हमरा मारलकै ना। काम रहै छै तऽ काम करते अपन जेतै कि ना जरना बिछै लए। छोड़ तै ने, सोझे मुँह कहने दे, नहि आबिया हमरा लग, नहि एबो। तू नहि आबी, तू एबही कथी लए? जो। तू एबही कथी लए? अपनो चनाटा खेल गेलहुँ। जकरे लग रहै छै सामान तकरे लग नहि आबै छै, जकरा लग छेबे नहि करै छै सामान तकरा लग की जेबै? हाँ। हमरा लग किछो नहि छै, एहिसँ बुझि गेली, नहि आबी। रे राम खेल, हमरा मोबाइल में की निकलि गेल छै से कहियो की की ना। आबै छै एक घंटा मे ओकरा ठीक कए देबै। नो नेटवर्क है। हँ, आबै छै एक घंटा मे हेतौ, ओकरा पूछि तऽ। तू कोन मिस्त्री छै? तू कोन? हमे बुझै छियै, मोबाइल चलबै छियै, बड़का मोबाइल है, देखै छियै नहि बड़का। तोरा लग नहि छै जाइके, अपने हमरा बहुत बड़ा मे छै ने मिस्त्री होते। पैसा दे दिया। तऽ दए देबो पैसा, लेकिन ई कोन मिस्त्री छै? जो और रे, जोते के जो। लिए ने छै, ई कोन मिस्त्री छै? बाप रे बाप, बच्ची कहियो मिस्त्रीये करै छै। एबै गो, कथी लए पैसा के दूर करबी? एबै एक घंटा डेढ़ घंटा मे हम ठीक कए देबै मोबाइल। हमरा हमरा बुझना पैसा दूर हेतै हमरा भीड़ पर से तोरा मोबाइल के हम बुझै छियै, पार्ट पार्ट खोल लै हँ, तू छी। बहुत बात बुझै छी। बैटरी खोल के अलग कए लै छियै, सिम मेमोरी सब ओ खोल लै। हमरो बुते होइ छै, बैटरी खोलल होइ छै, सिम मेमोरी खोलल होइ छै, भंगठी कयल नहि हेतौ तोरा बुते। जाइ छै बुढ़वा के कहबो तऽ नहि देलको। बुढ़वा के, बुढ़वा से हमरा कोनो भेंट नहि भेलो छै, दिमाग खराब करे। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।